तोरा की बुझाइ छ जे रोज रोज कथी तोहर हम जन छियै आ अपन कऽ के खेल कर आगे खाना बना के देबी तमे जन के कोन बात है हाँ, आँय? तू बना हमर ले। बहू छी हम तोहर सिया छियो ए। त बहू सिया के ना खाना बना के देते त केकरा देते पड़ोसी के खाना बना के तू देबी नहीं नहीं से के नौकर में आबै छै बहू आमे नौकर के कोन बात है कर नौकर के आँय? कोन बात छै बियाह लोग कथी ला करे बहु लोग कथी ला करे है आँय? कि हमरा जे सेवा पानी करत खाना पीना बना के देत घर परिवार देखत सब कुछ देख रेख करत आँय? कोन लिस्ट में लिखल छै जे से के सेवा खाली बहू करते लेकिन बहू के सेवा से नहीं करते अरे त हम आँय? कथी न करै छी कथी न आँय? करै छी? सिंघार पटार देबे करै छी कपड़ा लत्ता देबे करै छी भोजन भरि पेट देबे करै छी आब कथी चाही आ पति के जे सुख होय से देबे करै छी तोरा आब से कथी जे चाही रुपैआ मांगली ह हाँ। आज 50,000 रुपैआ दे हम शॉपिंग करबै जे मन है से लेम त पाइ नहीं छै पाइ नहीं छै आ तोरा कथी कम करिया कि गोर जाति देखियौ। खाइ लऽ कऽ पेट में घास अरे शॉपिंग करे के छै त हम जेबै साथे हम शॉपिंग करा देबै ने हमरा मॉल जरूरी में नहीं है सीधी बात छै तो तो अपन पेट पोसा हम अपन पेट पोसबै ठीक ना आइ के बाद भनसा अलग अलग बनतै ई कोन बात भेलै इएह से बात में कहीं भिन्न भिन्न होल भेलै हाँ, किया हां नहीं हेतै? किया नहीं लोक हेतै? सास हेतै। सास पुतोह में भिन्न होइ छै दैनिक दियादनी में भिन्न होइ छै गोतनी दियादनी में भिन्न होइ छै आँय? कि संयोग श्यामा में होइ भिन्न होइ छै होइ छै संयोग हम ओहन काम नहि करै छी नहीं करै छै तऽ खाय लए नहीं देबै खाय लए नहि देबै। असगरे खा लेबै हाँ। आ टांग पसारि कऽ सुतल रह हाँ तऽ ठीक है हाँ। कह ले हाँ, जब कऽ इहे ले। तोरा मंजूर हौ ने तऽ हमहूँ भिन्न भऽ जाइ छी हाँ भऽ जा ले भऽ जा, तू कथी कऽ बुझै खा। छी जे मर्दबा के नहि खाना पीना बनाबे एतै ए, आ तू आरी की अपने बुझै से रोटी हाँ। बेलबै अपने से आटा हाँ। सनबै अपने से सब्जी काटबै आ तू आ की बना बुझै के छौ जे खेबै मौगी के माने हाट बाजार नहि करऽ आबै छै मौगी के किनो बेसाह नहि हाँ, आबै तऽ जो छै ना मौगी के 10 गो स्याओ करे आबे तऽ कह लिया 10 गो नहि स्या तोरा 10 गो बहु कराय तऽ हाँ। हमरा नहि करैते 10 कह लिया जो ना तोरा 10 गो बहु सबटा बात बुझै छियौ दोसर छोरी मौगी तोरा सिखाबै हो ना सबटा बात बुझै छियौ जा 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 दोसर घर दोसर घर में जा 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 दोसर घर में होइए ना से से तू करै छी हमरा घर में देखी देखी देखै छी सैं के मारै छी हाथ में कोरी फुटि जेतौ लखबा धऽ लेतौ तोरा तू बाप धऽ लेतौ से तोरा आँय? नहि धरतौ रे बाप तोरा रे नहि बाप। धरतौ रे बाजार पर हुआ आँय? कुछ दिन पहिले बर पूजा केलक हमरा धूप अगरबत्ती देखेलक जय हो पति देवता जय हो सैं देवता आँय अखनी मारै छी सैं के गे कैला बर पूजा करै छै कैला करवा तोरा चौथ करै छै बुझा देखी तोरा समझ में एबा के चाही जे आइ काल्हि के नारी पति सेवा नहीं करै छै हाँ उसै देखौल पूजा होइ छै ताकि कहबै जे हम बट सवित्री करै छियै हाँ। तऽ 5,000 के साड़ी अयतै लहंगा चोली अयतै एते सेब संतरा अयतै सब चीज अयतै आ लोक के देखेबै जे हमर से एते मानै छै हमरा देखिए से के पूजा करै सही बात कहली सही हैं? बात तोरे आ एहन घरमे एहन मौगी पूजा सब कराइ छै सिंह के। तोरे एहन मौगी सब तोरे बुझली ही हाँ, हैं? सब कथी। तोरा जब इहे मन छौ ना भिन होके तऽ भिन होके खो आ देखिए हमहूँ केना ने बना के खाइ छियै हाँ, खो बना अपने तो। से सब कुछ करबै लेकिन हाँ, तोरा खो। एको बेर पूछेला नहीं जेबो हम। हमहूँ तोरा नहीं जेबो पूछे आ हमरा से तू टोकिया ना बिछौना लक बिछौना लक एगो घर में हम सुतबो एगो घर में तू सुत बिछौना अलग तोरा की बुझाइ छौ रे जे कथी? तोरा जेबो हम आरती उतारे ले ओ। हां तोरा पीछे पीछे घूमबो तोरा के जेता आरती उतारे तोरा के जेता आरती नहीं। उतारे हैं खोआए के बाद अलग कऽ कऽ हाँ हम खेबै भी हमहूँ खैबै देख हाँ हम भी नहीं खेबै जो एकरा बुझाइ छै कि जे जो। हमरा नून तेल जर जाइ छै चौक पर से साग सब्जी लऽ आबै छै अकेले बनेबै हाथ झरकेबै आ खेबै हमहूँ देखा दै हाँ देखिए केहन समय एलै सैबोमे भी न भेलै बाप रे आइ काल्हि अहाँके गाना जे सुनै छी ने आ तऽ गाना कथी जे जमाना छै ताहिके अनुसार गीत बनलै या गीत गबै छियै हँ, एते गाना- केहन जमाना एलै आ सैं बहुमे भी ने भेलै सुना हो रामा कहाँ के श्यामो मे भिन भेलै ये के कतऽ रहै छी तू गे नहि के भेलै हमरा आरके तऽ नहि भेल रहै। अरे ओ मंगला नहि छौ चकठवा छौड़ा हँ हैं ओ अपना बहु संगे अलग भऽ गेलै दुनूमे जे छै गै ने माय गै माय सएह बहुमे बस। कतौ सुनने छली बक हैं? सुनर यही बा तोरा हमरा जमानामे हैं? फसो ग कते सएह बहुमे झगड़ा भेल हँ हँ कहलकै कि से लार पुआर के धधरा सएह बहु के झगड़ा आ। न्यायाधीशो ने फरियाबै छै तऽ उएह बात भऽ गेलौ ने आ गाम पर के लोग भेलै लबरा सुन ना मौगी कहै छै हम ई काज नहि करबौ मर्दबा कहै छै हम ई काज नहि करबौ ओ कहै छै हम 5टा बहु कऽ लेबौ कहै छै हम 10टा सएह कऽ लेबौ हँ मतलब काजे करऽके लेल हँ। हँ दुनूमे खूब गुहा गिंजन सब दिन होइ एकटा बात कहू तऽ घंटी बुआ हँ ओ महिला छै कनिया बहुरिया छै हँ तऽ ओ सिंगार पेटार नहि मांगतै मर्दबासँ टिकली सिनूर नहि करतै लत्ता कपड़ा नहि पिन्हतै एकटा खाइए पिए लए नीक चीज नहि देतै मांगतै नहि तऽ ओहि लए ओ सब भिन्न भए जेतै छिया अच्छा बढ़िया तोहर मर्द। कहऽके मतलब छै जे मर्दबा गणिके नुआ बेच दौ अपन कमाइत कमाइत आ मौगीके ऐसन फैशन आ तैसन करऽसँ फुर्सत नहि रहतै तऽ मर्दबा कतऽसँ देतै गै? कतऽसँ देतै? गरीबा छै कमबै लए नहि जाइ छै महिला छै नहि कमबै लए मांगतै नहि जाइ छै गै एकटा किछु साबुने नहि लेतै, एकटा तेले नहि लेतै, एकटा टिकलिए नहि लेतै, एकटा लिपस्टिके नहि लेतै, सएह कथी गै के छियै? से बात नहि छै, आइ काल्हि मौगी सबके घरमे टीवी हेबाक चाही, बुझलियै? अरे आ की मोबाइल देतै तऽ की भए गेलै? आ मोबाइल, आ मोबाइलमे देखै छियै नया नया चीज निकलै छै ने, तऽ मौगी सबके हँ औकात रहए नहि रहए। अगर इएह छलैए जे हमरा तऽ कनि की कहै छै पाइवला घरमे कहितै बापके बियाह कऽ दै लए, ओ मर्दबा जतबे सकतै ततबे ने कमा कऽ देतै। दे छै एकटा मौगी के ए। कीन कऽ नहि कमा कऽ दिया सकै छै, मांगतै नहि। नहि ई सब भेलो मौगी के बढ़ावा देनाइ। मौगी के हैं? बढ़ावा देनाइ। बढ़ावा। यहाँ बजै छियै मौगी हैं? मर्दबा के बैठे वाला भाई कि है, कमबै लए खटै नहि छै, काज नहि करै छै, जतबे लोक सकतै ततबे ने करतै। ततबे ने करतै। एक एकटा घर एहन छै जे नून रोटी खा कऽ दू हँ। पैसा बचा कऽ आ तखन जे छै से घर चलबै छै। हैं? आ महिला जकर छै, मौगी खेतै लिपस्टिक नहि, लेतै लिपस्टिक मे नहि, रहि जेतै, लगेतै नहि। कहलकै एलै ओ मुनसा के मुँह थुथु लए हँ, तऽ भऽ गेलै ने, भऽ गेलै ने। हैं? आब मौगी अलग झड़का के आब कतऽसँ आनतै लिपस्टिक लगेतै गाय? आँय? बड़ी अहाँ तऽ बड़ी खुशी मे छी। हाँ, तऽ खुशी में नहीं रहब। महिला के खुशी में दुख नहीं हुआ रहब। कुछो हुआ कहलकै मांगते जे नहीं मर्दा तोरे सन सन बुढ़िया सब मौगी के ए, कान अब- भरि भरि हट। के जे छै ना बार बार घरवला कऽ से दै नहि मांगतै छै। तऽ ककरा से आ मांगतै? हमरा लगे ओकरो तोही कान भरते हैं भी, तोही कान तो ही काम भर अपना घर वाला से नहीं मांगते तऽ लोगो घर वाला से मांगत जेता। महिला चेक जे मन हे भेलै तऽ के नहि लेतै? सब महिला लै छै, महिलाके दुख दै छै। एहने एहने सब होइ छै घरमे आगि लगबै। बुझब तऽ केहन दिन जमाना चलि एलै। आँय देखब तऽ एना कहीं लोक सब केलकै हन? की भेल गे? बौआ? हँ। कतऽ चलि गेलियै? कतऽ जाइ छै? गाछी बिरछी जरना काठी बिछै लए। जा, जरना काठी किया बिछबै? तऽ कनिया की नहि करू? बिछके आनै है से? अपने से चूल्ही झरकाबे के है, खाय के है, खाना बनाबे के है, तऽ की करू? दिमाग आँय? अहाँ सबके सठिया गेलै से हम कहीं भिन भेलै, कतऽ सुनलियै हन? तऽ से अहाँ सब समझेबै ने हमरा बहू के जाकऽ। कहै छै एक जगह नहि रहै लए, एक जगह नहि सुतै लए, एक जगह नहि खाय लए, अलग अलग चूल्ही कर। से किया? कोनो बात छै तखन ने। बात की होतै? अहे सन सन दगली कुटनी सब गुंडी सब घर में हमरा बहू के जा जा के सिखा पढ़ा देलकै हन। आ आँय? यहाँ हम अंगना में एखन तक लोक के एगो नहि सास केलियै पुतोह में भिन होइ छै, हमरा स्याबो में भिन करा देलक हन, जबरदस्ती झगड़ा लगा देलक हन। तऽ से तऽ अपना कनिया के ने पुछबै जे के सिखबै आ के पढ़बै। ओ तऽ बतेबे नहि करे तऽ घर में घुसि के ओकरा मारबै हँ, तऽ धोचिया के। बढ़िया है तऽ मारबै तऽ आरो बढ़िया ने छै, खराब थोड़े छै। ई कते हमरा खाना पीना बनाबे में अहाँ दिक्कत सब हैत? दिक्कत है तऽ अहाँ सब दुनू प्राणी ने सोचि के चलबै। हम सब नहि छी स्याबो, हम सब कहाँ भिन्न भऽ गेली हँ? आँ देखे तऽ रंग बिरंग के सिंगार पेटार सब कुछ हमरा सबके भरने। अरे ओ कहलकै शॉपिंग करे लए तऽ हम कहलियै मॉल में लऽ जेबो। आँय, पाइ कौड़ी हाथ पर आबे दी। हर हमेशा थोड़ी इंसान के हाथ पर पाइ रहै छै। आ से नहि बुझियौ बात मानलक। वएह ला भिन्न भिन्न वएह। हाँ, उहे ला हमरा से लड़े है, झगड़ा करे है, कहै कि मर्दवा हम नहि रहबो, नहि रहबो हम तोरा साथ में, हम अलगे बना के खेबो। तब ओ शॉपिंग नहि करल तऽ अहाँ लऽ जेबै तऽ की भऽ जेतै? लऽ जइयौ ने। है तऽ हमरा में रहतै तब ने। आँय? जा। आब भिन्न भऽ गेलै तऽ आब कथी के? अहाँ नहि, मतलब आब हम भिन्न जाइ भऽ छी अपने गेलै। गाछी में जाइ छियै, आम के लकड़ी चाहे कोनो जरना काठी बीछ लेबै, तोड़ि लेबै, साँझमे एबै, आटा सानबै, रोटी पकेबै, सब्जी बनेबै आ खा लेबै बना कऽ, पुछबे नहि करबै हम। ओ बुझै छै मौगी सब की आइ काल्हिके जे मर्दबाके बना कऽ नहि देबै ने तऽ मर्दबा सब भुखले रहतै, लेकिन ई भूल है ओकरा सबके, बुझलियै ने? गे दाय, गे दाय, हम तऽ आइए सुनलियै हन एतेक जमानामे जे श्याम हमे भिन्न भऽ गेलै। हँ तऽ की करबै, की करबै? इहे कलयुग के प्रकोप छै। कलयुग में मौगी सब जे नहि करे। तऽ मौगी के के दुसतै कि अहाँ के दुसत? बहुते घर में रहे, अहाँ तऽ बाहर निकलै छी। हमरा कथी दुसतै? हमरा कथी? हम तऽ अहाँके मर्दाबा दुसत छी। नहि? नहि होतै नहि घर में तऽ हम होटलो में खा लेबै, लेकिन ओ अपना ला सोचै ने, के कमा के ओकरा देतै खाइ ला? होटल में खेबै आँय? अहाँ जते होटल में खाइ ला जेबै ओते रुपया घर में अहाँ देबै जोड़ चित के, तऽ घर में नहि खेबै? आइ तऽ घर में दै नहि छलियै। आँय, ई तांडव केने घर में द्वितीय तऽ इएह हाल करैत रहै। अहाँ झूठ बोलै छियै। हाँ, ये हम ही झूठ बोलै छियै। मौगी छी तऽ मौगी के पैछ नहि लड़ब अहाँ सब। मर्दाबा के दिल के हाल अहाँ सब की बुझे गेलियै? मौगी के पाछ आँय? केना लेबै? मर्दाबा के दर्द की बुझबै अहाँ सब? मर्दाबा के सबटा अहाँ सबके कैल करिश्मा अहाँ सब जते सिखाबै मौगी के दर्द पढ़ाबै होइ छै, छी। ओते मर्द के कहाँ से दर्द होइ छै? आ चुप करू। बुझलियै ने? मौगी के अहाँ दर्द सबके तऽ छै कने एतऽ नहि ओतऽ, ओतऽ नहि ओतऽ, आ मौगी घर में भूखले प्यासले पेटकुनिया भेल। हाँ, तऽ से बुझती के तऽ कहिते से के भिन्न होइले। बुझलियै? कहिते जे घरे में रहो, बना के दै छौ खाइ लए। से 2 दिन से बुझियौ कुछो नहि खेलियन, भुखले छी, चूड़ा फाँकि के छी हम। नहि तऽ केहन देह छलै, केहन भऽ गेलै सुखि कऽ। से तऽ आब दुनू प्राणी सोचबै, बुझलियै ने? हम सब आब की कहब? ठीक है, जाउ। गे की कहियौ, घरमे झगड़ा होइ छै। कथी लए झगड़ा करै छै लोक? झगड़ा कथी लए करै छै से कह ने। आँय, बियाह जे हमरा तू कऽ देलही तऽ तू सब तऽ अपन भार हटा लेलही कन्हा पर से। आ कहली सब चीज आब सएह करतौ तऽ हम केकरा जाइए कहै लए कोनो चीज किनै के बेसाहै के खाइ के पिए के मन हेतै तऽ हम सएह के ने कहबै तऽ दुनिया जहान के कहिए कऽ गे आँय कमाइ लए एहि घरमे रहबै तऽ लै लए कतऽ जेबै आ से 5000 रुपैआ मंगलियै शॉपिंग लए आ तब ओ नहि देलकै आ हमरासँ लड़ै छै कन्या। हँ तऽ हम नहि करबै भानस किया नहि करबै कथी लए मन एते आकुत भए गेल ठीक छै, कथी के राखू। टेंशन छ हैं गोर लगै छी काकी खूब नीके रह सागवती रह दनदनाइत रह बैठथिन ने कहलियै कथी लए एते टेंशन केने छ लेकिन केहन लगै छलै आइ काल्हि केहन लगै छै कारी कुट कुट केहन लगै छै की करियै काकी जकर सिया नीक रहै छै ने जकर सिया नीक रहै छै ओ मौगी ओहिना दनदनाइत रहै छै आ जकर सिया कुत्ता बिलाइ भऽ जाइ छै तऽ ओहि मौगीके तऽ पारक दुख पड़बे टा करै छै बड़ दुख महिलाके बड़ दुख उएह ने कहै की छी करबह कनिया माय बाप तऽ अपना सिर पर से उतारि कऽ कहै छै दऽ धरा देलियै केकरो हाथ आब हमर बेटी खुश मे रहू आ दुख मे रहू मंगला कोढ़िया भए गेल बुझल ने हे? कोरिया एगो रुपैआ काकी खर्चा करे लए नहि चाहत एगो रुपैआ नहि पाइ डाँरमे कऽ धैने रहत आ मङ्गैत रह मङ्गैत रह भाइ दिअ ने एगो साड़ी कीन हे दिअ ने एगो ई चीज लए दिअ ने ओ चीज लए 5000 रुपैआ कहलियै काकी बुझलखिन शॉपिंग लए कहलियै जायब ने तऽ एगो देखै छियै नाकवला हरा गेल तऽ पितर इतर के पेन्हने छी कहलियै एगो ओसभ कीन लेब आ एगो दू चारि गो साड़ी ताड़ी अरे कीन जे लेब। मन है से लए लेब सिंगार कुछो पेटार नहि, ओहो वाला कहलियै लए कि ओकरे लेब। बहिन आर आबैत रहै छै सेरा तऽ लोढ़ि घरमे- लोढ़ि कऽ लै छै तऽ घरमे तऽ मौकिए के ने ओरियाल सब रहै छै तभिए ने कोई आयल गेल अबै छै ओहिमे सब व्यवस्थित कोई होइ छै सर स्वास नहीं लाबऽ भौजी हैं? लाबऽ कनिया वएह ने हाँ। तऽ घरमे हम रहै छियै तऽ हम केना घर चलेबै से हम ना बुझबै एके ठाम नहि कहाँ छै कहाँ छै एना छै ओना छै आइ खूब लड़ाइ केलहुँ खूब लड़ाइ ऋण भए गेल छ हँ तऽ हम नहि तऽ की 10 दिन कऽ कऽ खैतै ने काकी तऽ छोड़ि मोन दे। ठंड हेतै 10 दिन हाथ झरकेतै ने हाँ। कोल्हामे हँ तब बुझतै जे मौगी की टाइम सब पर। करै छै ओतबी नहि भाना भेल। की कहत बुझलियै एगो एना एना छमर छमर जे कऽ दै छी से कहै उएहमे छी। बुझै छी कि जे हम पहाड़ ढाहै छी एना सुनऽ ने हँ 10 दिन खेतै दिए जे छै ने पिठा पहलमा हाँ। सट कहतै हाँ। तऽ भाना तोरे मे आबि कऽ मिलतौ देखियौ ने हम तऽ एहन छियनि जे घरके एकदमसँ घुमा कऽ चाबी जाके राखि देबै हम राखि तऽ दब। हम तऽ कहै छियै कि हँ चलि जा एक महीना नहिरी ये काकी नैहरा चलि जेबै तऽ मुनसाके मन बढ़ि चढ़ि हँ जेतै। बात सही कहल बुझली सनकि जइबै तऽ नहि जाइके काम जइबै तऽ हँ नहि नहि जा माय की सब बहिन से भाय से सबसँ मांगि कऽ घरमे खयबै पीबै घरमे रहबै लेकिन मुनसाके पिट्ठा तोड़ि कऽ रहबै। छोड़ी ह नहि हँ हम मारब कोढ़ी बा भए गेलै कंजूस भए गेलै एक नंबर की हँ बुझल ने बड़ा कंजूस एक बेर नहि बुझै छै कि जे हँ बहू छी तऽ बहूके बहू जकाँ राखब नहि एकदम से बुझै छै अच्छा हम महान। महिला छै एकटा टिकलिए नहि लेतै सिनूर नहि लेतै आ लिपस्टिक नहि लेतै एकटा फेरल लवली नहि लेतै साड़ी नहि लेतै एकटा ब्लाउज नहि लेतै तऽ लोक सब मांगऽ नहि जेतै सए दिन में एक दिन देत तऽ घसैत रह दलियो से मौगी दलियो हाथ, से मौगी। दलियो से हँ मौका ए बड़ी हम बात। मौगी नहि लागी हम तऽ छाती के छिपाठी हिला देबी जे छाती के जाइ छियै छिपाठी कनिया हिला कनिया देबी हमरो काम छलै कहले जाइ छियै बाते बाते के चाह होता ने बने नहि कनिया अखनी बनेना रहे अपन कनिया हाँ। पीलिए आ कहलिए रह देखिए कहै छै मंगला मुल्क केना मौगी के लोढ़ो पढ़ो करै छै हाँ। जाइ छै टिबल भरो देबै कनिया बौरिया छै एक एगो इएह तऽ छथिन भटोला में तऽ कखनो आबै तऽ छी। नीक बेजाय एगो कहै छथिन ले हम जाइ छी की देखी छोड़े के काम नहि छै हँ ओकरा भीने रहत हँ तब ठीक कहियो हँ ओहि सब ला टेंशन नहि बड़ा लेब। हम करी बा तऽ नैहर के उदाहरण हाँ, बड़ा जासूरी बड़ा हाँ, कंजूस हाँ। बापो रहे एकर यही में। भकमच्छर छोड़ा छोड़े के देबै। काम हँ। नहि जे भकमच्छर छोड़ा देबै आ बुझाइ छै कथी कहलकै एहिठाम लोक कहै छै अपन हारल आ बहुके मारल कोइ ककरो कहै छै काका की भेलन जेते बड़ कनिया। जे छथुन हँ अरे हमरा कथी हैत हमरा सबके जमानामे ई होइ छलै एक बेर मर्दबा डाँटि दै छलैए हाँ। तऽ मौगी जे छै से थर थर काँपऽ लगै छलैए आबके जमाना छै कह कि मौगीके बात मरद जे नहि मानतै एकटा बुझक ने मरदके कोनो इज्जते आब एखनके जमानामे नहि छै की भेलै से इज्जत नहि लोग कहै छै खाली आ कि बियाह करब बियाह करब दिल्ली का लड्डू जो खाया वो भी पछताया जो नहीं खाया वो भी पछताया हाँ, तऽ ई जे मर्द इज्जत रखतै जनानी के तब ने जनानी इज्जत रखतै मर्द के कि ओनाहिते भऽ जाइ छै हाँ आ जनानी तऽ बड्ड रखै छै बड्ड रखै छै आँय एकटा बात मरद छै दिन राति कमाइ छै देह धुनि कऽ एकटा बात यदि बाजि देलक तऽ आइ काल्हिके मौगीके छै आ कि चप्पल निकालि लै छै, बेलना हाथमे रखने रहै छै, चिमटा रखने रहै छै, ओही लऽ कऽ मारऽ लागल। अपने मने कोनो रखने रहै छै मौगी सब हाथमे कोनो चीज कि मर्द कुछ कहै छै तखने मौगी कुछ करै छै, ओना नहि भऽ पूछल हक नहि मांगलासँ जे कथी कहने छलियै। आ ये हमरा एकटा कह, मर्दबाके औकाति जते रहतै तते हमेशा मर्दबाके जेबीमे पाइ रहिते छै। सब की टाटा अम्बानी छै आँय जे हमेशा रुपैआ जेबीमे रखने रहै छै जे मौगी जखन कहतै तखन चलि जेबै सिनेमा देखबै लए मॉलमे। देख मंगलाके बात भऽ रहल छै, मंगले दिया हम कहि रहल छियै, पूरा मंगला गाम दिया? घिनायल छै। ओ तऽ हमहूँ सुनले जे हल्ला भेल छै दुनिया जान के जे श्यामोमे भिन्न भऽ गेल। हँ तऽ भिन्न भेलै तऽ एहिमे मंगलाके कोन गलती? बेचारा कहलकै कनिया जे हमरा लऽ चल कनि जे हइ से कपड़ा तपड़ा कीनब मॉलमे, आ मर्दबा लग पाइ नहि छलै। मर्दबा कहलकै आके कनि रुकि जो, पाइ एतै हाथ पर तऽ लऽ चलबौ। आब ताहि लए जे छै मौगी घरमे अट्ठा बजर कऽ देतै आ मर्दबासँ भिन्न भऽ जेतै, तऽ एकर मतलब छै जे मौगी कैरेक्टरके गन्दा आदमी छै। ओ मतलब मौगी भऽ गेलै गन्दा। ओ पैसा अपना मने दौड़त एतै हाथमे कि कमाइ लए जेतै तब पैसा हाथमे एतै? अच्छा कमाइ नहि छै ने, ओकर घरक खर्चा जे हइ से तोहर सैं चला दै छथिन। हमर सैं के चला देतै? हमर सैं ओकरा घर में जाइ छै खाय पिए लए ओकरा चला घर में। देतै? हमर सैं अपना घर के खर्चा जोड़तै कि दोसरा के केहन जोड़ देतै? बुढ़बा के भाषा एहन निकलै विचार छै। रहता तऽ तोहो अपना घर वाला के अलग कऽ देबहक। मौगी सबके जते बढ़ावा दऽ जे कपार पर चढ़ि कऽ हगऽ मूतऽ लागत। जाइ छी, बहु बिना नहि बनै है, आब की करू? कम्प्रोमाइज तऽ हमरा करही पड़तै। कहाँ गेलियै ये? कहाँ गेली? कथी छियै? कहलियै बनेलियै खाना? अहाँके तखन ने हम चेता देलहुँ जे हमरा नहि टोकल करू एहिके बाद। देखियौ केहन बात अहाँ कहै छी। बहु हमर छी, हम अहाँके से छी तऽ अहाँके नहि टोकू तऽ केकरा जे कथी टोकला? के बहु? पड़ोसी के जे कथी टोकला? के बहु? केहन बहु हमर? अहाँ से नहि छी आ नहि हम अहाँके बहु छी। देखियौ देखियौ, एना नहि करियौ, एना नहि करियौ। अरे कह गए जादो जी संतो, आ बहु बिना केकरो नहि बनतो। बुझलियै? बहु बिना केकरो नहि बनतै। लेकिन अहाँके बनत ना, अहाँके बनत ना। हम कहि दै छी, बार बार हमरा परेशान नहि कयल करू अहाँ। देखियौ। चुपचाप अहाँ अपन पित्त काम करू, गुस्सा हम में अपन काम काम बहुत करबै। दिन कुछ अहाँके कहि देलियै, लेकिन आब नहि कहब कर। सुनू ने, अहाँके मन छै ने कि शॉपिंग करी, मन छै ने बाजार हाट घूमी? तऽ चल चलू, अहाँके हम लऽ चलै छी, घुमा देब, शॉपिंग करा देब, आइसक्रीम खायब, जे कहबै से, समोसा खियाब, छोला भटोरा खियाब, रसगुल्ला खियाब, जे कहबै से हम अहाँके खरीद के खियाब। हमरा नहि जायके यऽ अखन। घर में ठंडा भेल छै, बुझै छै, खाय लए बनबऽ पड़त। तऽ रसगुल्ला खियाम, पेड़ा खियाम, अहाँके छोला भटोरा खियाम, आ जखनी बस मेल भऽ जेतै, 2 दिन खैतै कि तेसर दिन से वएह ढाठ। जा वएह जा, ढाठ, ओहन हमरा काज नहि नहि करबै, ओहन काज नहि करबै। सुनू ने, बात समझैके कोशिश करू ने। चलू ने, चलू ने, अहाँके लऽ चलै छी। आब जहिना कहबै ने तहिना हम चलबै, जहिना कहबै तहिना हम रहबै। आँय? हमरा बात पर चलबै ना? हाँ, चलबै। हम जेना जेना कहम तेना तेना रहबै? हाँ, तहिने तहिने करबै, लेकिन कोनो कोनो बात हमरो अहाँ मानल करू। मर्दके मजबूरी समझल करियौ। हर हमेशा मर्दके हाथ पर रुपैआ पैसा नहि रहै छै, बुझलियै? अहाँके बात मानब तऽ अहूँ हमर बात मानबै ने? हम अहाँके समझब तऽ अहूँ हमरा समझैके कोशिश करियौ। हम अहाँके समझब एके गो शर्त पर, जे घर में हम जे जे कहबै से से हेतै। अच्छा ठीक है। हाँ। ठीक है, अहें जितली, हम ही हारली की? हार। आँय, भेलै आब खुश? जा जा, आ कपड़ा लत्ता पहिनू आ लाउ, जोड़ा झपटी लिया। चल चल, तैयार भऽ के दुनू प्राणी बाजार चलै छी। चल। चल।